माँ। हाँ बेटा, चलि एली। हाँ माँ, खाय लए दे। आइ के परीक्षा केहन गेलौ? नीक गेलै। आ हम तऽ पढ़ल लिखल छियौ नहि से हम तोरा कुछ पुछबो करबो। बड़ भूख लागि गेलौ? हाँ, ले। गो। राखू। ठीके छै, ले ले, बैठ बैठ, हम आबै छी खाना लऽ कऽ। बैठ तू। हे लेली दाई गया। हाँ, एलिए। हे हे, निकली बढ़िया सा। हाँ, लिखलिए। तऽ हमर बेटी के की कम बुझै छै? हमर बेटी अरे देखू ने हमर डॉक्टर बेटी। बनतै। हमर हमर बेटी। हमर बेटी नहि। अरे तेरी का। देखू ना, देखू। दाई गे, की सब लिखली गे? सब कुछ। सब कुछ लिखली? हाँ। क्वेश्चन याद छो? हाँ। पूछबै में से? हाँ। What is your name is, what is your name? My name is Vidya Yadav. हाँ हाँ, करेक्ट करेक्ट। बाप रे, कते टैलेंट है हमर बेटी। आ हम तऽ पढ़ लेने छी, हम कथी बुझबै? अभी कथी कहलियै अहाँ? कहलिए से कहलिए। तू बेटा रे, ओखनी अहाँके बाद में समझायब। दादी, where do you live is, where do you live? कथी पूछै होयर छी do you पकड़ेला? लिव, होयर do you live? ई नहि लिखलक है। कहै छी केना के लिख लिया? लिखलिए। तऽ where do I live in Belha. हाँ बेलहा, करेक्ट करेक्ट करेक्ट। बाप रे, कते टैलेंट कथी छै। कहै छौ? ए चुप रह। इंग्लिश में बजै छियै हमर बाप बेटी। हम इंग्लिश पढ़ने छियै एहिठिना से पटना तलिक, हमर बेटी पढ़ते दिल्ली तलिक, बम्बई, लंदन तलिक। ए, हमर बेटी पढ़ते बांग्लादेश। ए तोहर बेटी, हमर बेटी। डॉक्टर बनेबै ना हमर बेटी के, बांग्लादेश। इंजीनियर बनेबै। एमबीबीएस के। मारबो ना, डॉक्टर बनते, लोग के सुइया भोग दे। बेसी बुझै रह तऽ गे। 16 में से जे 16 गेलै तऽ कते बचले? 0। करेक्ट। बाप रे, कते सुंदर हमर बेटी, कते टैलेंट छै, कते टैलेंट छै। अरे 2000 कै साल में भूकंप भेलै, बड़का भूकंप जे तर दऽ कऽ पानि निकलै छलै? इनेस था। नहि लिखली? अच्छा, छोड़ि दे। अहाँके था छै? हाँ छै। कहू तऽ। 52 साल में। 52 साल में? हाँ। हे चुप रह ना, हमरो नहीं छै। डियाब दाल केना कहू जे नहीं छै, पकड़ी भी नहीं जान। गे म्या, गे म्या, तब हम कहै छै कि बजर खसा आइ काल्हि आब तऽ हीरो बनै छै। दादी आ हो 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 हो, डब्लू एच हे टी, डब्लू एच हे टी मतलब की भेलै? वाट। हाँ, what what what, correct correct. दैया गे, हाँ, व्हाट माने कथी होइ अरे छै? ना, हम बाद में समझा देबो। के? ए, तेरी का दगे। के कथी के कहै छै? What माने त के है छै, के माने की है छै? वाट। What, correct. हमर बेटी, हमर बेटी, हमर बेटी, हमर बेटी। हाँ, हमर बेटी नाम रोशन करतै। बाप, की बात है? हेलो, अखनी नहीं सुनबी तू हमरा ना। हाँ। दगे, सूरज भगवान कोन दिशा में उगै छै? पूब में। करेक्ट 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 करेक्ट। गवा। हमर बेटी, हमर बेटी बड़ बोलै छै। अरे चुप रह। बाघा बच्चा मिलै नहीं हेतै। हाँ। सब अच्छा, हमर बेटी के कोई हाथ पकड़ सके है? अरे अरे अरे, हे जी रे। कम पढ़ल छै ई। हमर अंगना में अखनी कोई नहीं आ। तोरे जकाँ भुसकुली मारि छै देबो। ओ। तो हमर मगर बाबू हमरा पढ़े नहीं करलकै तऽ की? ले गे। हाँ। हमर बेटी। ई कते धेन दादी। लकै हँ। What is your what is your headmaster name? My headmaster name is Praveen Thakur. Correct correct correct. एक एकटा क्वेश्चन अखनी तलिक में नहीं भेलै। 16 में से 8 गेलै तऽ कते बचलै? 16 में से 8 गेलै तऽ 7। करेक्ट करेक्ट करेक्ट। ठीके ठीक जवाब दै छै। हाँ, ठीक है ठीक है ठीक है। हाँ, अरे एक मिनट, एक मिनट। तेरा पापा के की नाम छियो? हमर पापा के ए, रामलाल यादव। अरे बाप रे बाप रे। अरे बाप रे बाप, ई तऽ कते रे छौड़ियो के हपलेस कए देतै। कते इंटेलिजेंट, इंटेलिजेंट। अते नीक से पढ़ली तऽ तोरा ओए, बाप के यौ। कते मन खुशी छौ। इंटाली जी। ए जेंटेन, ए तू नहीं बुझबी। नहीं बुझबी। कथी कहै पढ़ल छियै? छै आइ ना। एकरा खाइ दियो। Thank you thank you thank खा you. ले। बेटी, खा दे, ले। खाइ दे। बिस्कुटो हेतै, एक डिब्बा नेने आयल रहियै दिया। बाप रे, आब हम अपन कॉलर टाइट करे जो हमरा बेटी से बगैर पैसा के बियाह कर तू लोग। अगर पैसे का आब रामलाल एना के चलतो। बाप रे बाप, ए देखो। एना के चलतो म्या के। एना के ठड़ा भए के चलबो। अरे कते एना के शान से चलबो। चलै छै, तैयो दुआर खर्चा 3 लाख हेबे कर। एकटा टका नहि देबे ककरो। खाय लए देबही ने बढ़िया चीज रे। उड़न जहाज, उड़न जहाज छौ ने, उड़न जहाज। हाँ, उड़न जहाज ऊपर उड़न हवाई जहाज। जहाज। हाँ, उड़न जहाज का चलबे वाला ड्राइवर बनेबे हम अपना बेटी का। एना के चलबो मिया के हम एना। ए, उड़न जहाज चढ़बे बाप। एना के। अरे सुन कहै छौ, ओ एकरा बिना नगर में जाके नाम लिखा दही, बहुत पढ़े में हाईलाइट। नहीं नहीं, हमर बेटी विराटनगर में नहीं पढ़ते, हमर बेटी बेंगलोर में पढ़ते, नगर बांग्लादेश में, दूटा में से एकेटा ठाव में पढ़ते। हाँ। अरे वाह रे वाह, हमरा कनिया के ओतऽ देब। पठा दिहे लंदन का। लंदन में तो नहीं, आइकाल्हि लेकिन बेसी पढ़ै छै। बांग्लादेश नहीं तो बेंगलोर, दूगो में से एगो। ओए मिया गे, बांग्लादेश आ बेंगलोर एके राशि छै, कोनो ठीना ठीके रहते। हम बुझै छियै ओहिके संबंधी में, तऽ तोही बुझै छियै कि अहाँ यहाँ कहि ना छोड़ी के खाय ले दियो जा, आज जे छै से हम हम दो के लिए खाइला। हाँ। गाम पर लए के घुरबे हमर बेटी। ए राम लाल के बेटी। लाग देखिए। हम आबै छियै 4-5 गोटा के कहि के। या! लोक सुनते की कहते? ए कनिया, की गेलै सौंसे गाम लोक के कहते। ठीके तो कहै छै। बकलेल छै। हमर बेटी के कोई कोई हाथ पकड़ सके पूरा गांव में निमन दारू करे जाइ छै। छै। हाँ। घिन ओनमा ई बकलेल छै, 12 किछो लोक देखिए, हमर बेटी के देने से लिखाइला कुछो ले आत की।